आर्या रिबल आज आप लोगों के बीच फिर बहुत ही जबरदस्त वीडियो बनाने जा रहा हूँ। आज का वीडियो फिर वही होली स्पेशल वीडियो बनाने जा रहा हूँ। आज का सिंगर है अनिल यादव जी। तो इस वीडियो में बहुत ही ज़बरदस्त मज़ा मिलने वाला है। आप लोग इस वीडियो को शुरू से लास्ट तक ज़रूर देखिए और बहुत ही मज़ा मिलने वाला है। तो इस मज़े का भरपूर आप आनंद लीजिए। गोभी चकारी छै दू दू गो जान, एकरा में डालबै हो भगवान। एगो पिचकारी छै दू दू गो जान, एकरा में डालबै हो भगवान। अरे तोरा वही एगो पिचकारी है दू दू गो जान, ककरा में डालिए हो भगवान। बहिन हमरा सनक सनक छोरा के एको गो माल नहीं मिले है होली में। बहिन तरसैत रहे छै, एने सोने भटकैत रहे छै कि के माल मिलते जे रगड़बे होली में रंग लगेबे। तोरा बहिन दू दू गो माल हो, एक एक पिचकारी पर दू दू गो माल। एगो काम कर ने, दुनू भरपूर मजा लगा, जबरदस्ती ऊपर से नीचा तक पोत दही ने। एगो के लगैबै रंग पियर हो, पीने छियै हमे बियर हो। अच्छा तू मुंड बनाइए ललही की एगो के रंग लगेबी पियर, पीने ही तू बियर। तो एकर मतलब है बियर पीने ही तो पियर रंग लगा के ओकरा पूरा लले लाल करबी कि पीला पीला करबी। चल ठीक है, तू पीला पीला कर, आगे बता और तोरा की करे के तरीका हो। ऊपर से हिलोर मारैया तोर समान। अच्छा ऊपर से हिलोर मारे है ओकर सामान, एकर मतलब कि ओकरा ऊपर से ऊपर नीचा है छै, हिलोर मारे है सामान ओकर, तोहर के मतलब इएह न। अच्छा चल ठीक है, ऊपर से हिलोर मारे है ओकर सामान, तो तोरा मुँह से पानि के टपके हो पहले बता। ओकर सामान ओकर हिलोर मारे या कुछ भी करे, तोरा इसकी मतलब हो पहले बता। तू कलर लगबे कलर लगा ने, बाकी एने एने की देखै। एगो पिचकारी छै दू दू गो जान, एकरा में डालबै हो भगवान। तोरे सनक सनक बुढ़लेर छोरा के एहन एहन माल मिले है ने जे ओ कंफ्यूज भए जाइ छै। और तोरा बहिन एक बात हमरा समझ में ना आबे, दू दू माल मिलो तो एक काम कर न बहिन, दुनू के ऊपर से नीचा तक लले लाल कए दही। की सोचे कि एगो पिचकारी पर दू दू गो जान केकरा रखिए हो भगवान। एगो काम कर न बहिन, तू दुनू के डाल, कभी एकरा डाल कभी ओकरा डाल, लेकिन भरपूर मजा ले। जकरा मजा मिलतो ओकरा ज्यादा रगड़िहे, जकरा नहीं मजा मिलतो ओकरा साइड कए दिहे। छै तंग हो, रंग चुआई के गोली कोइर देबै जहान, एकरा में डालियै हो भगवान। आरो बहिन जो तोरा तो मन में कुछ अलगे पाप चल रहल छौ, तें तो हम तखन से कंफ्यूज रहे कि आखिर दू दू माल है तैयो ई कंफ्यूज में किया है। तू ई सोच रहल छी केकरा में डालिए और केकरा रंग में डाल के जाम कऽ दिए। जाम करे के मतलब एकर मतलब ई हो कि एहि बेर करल भरबही और सीधा 9 महीना के बाद ओकर रिजल्ट है, तो इएह ने सोचही। चल ठीक है, होली के बहाना कुछ तो कर, कम से कम एतनो तो प्रगति करबी। चल डाल दही जे हेतै बात की बात 9 महीना के बाद देख लेबै। लो फ्रेंड्स, अगर आज का वीडियो आप लोगों को अच्छा लगा होगा तो हमारे वीडियो को लाइक कमेंट शेयर जरूर कीजिए। हाँ, अगर आप हमारे चैनल पे नए आए हैं तो सब्सक्राइब जरूर करें और बेल आइकन को डांर का डोरा में बांध के लेके भाग जाइए। जो होगा आगे देखा जाएगा। आज का वीडियो हम यहीं समाप्त करते हैं और आप सभी का मेरा नमस्ते।